बिजली, बिजली, का हुआ? क्यों सो रही हो? मेरा तबीयत खराब हो गया है। तबीयत खराब है? बाप रे बाप, तो बुखार हवा अहाँ के बहुत ज्यादा। दवाई खैली कि ना? ना, नहीं खेली। माई के कहलिए कि ना कथू? माई घर में नहीं है। माँ घर में नहीं है? अच्छा, एक काम करिए, आप यहीं पे रुकिए, मैं दवाई लेके आता हूँ आपके लिए। नहीं, छोड़ दियो, अपने ठीक हो जाएगा। जा बिजली, लेकिन ई केना भऽ गेलै? अहाँ तऽ मैथिलियो नीकसँ बाजऽ लगलियै। हमरा पहिले दवाइ लाबऽ पड़तै अहाँके, लागि कि बहुते तबियत खराब हो अहाँके। छोड़ दो, अहाँ लग पैसो नहीं होत, अपने ठीक भऽ जेतै। हे भगवान, पैसा के टेंशन केला लै छी अहाँ? हमरा लग नहीं पैसा तऽ माय लहै ने, केहनो अहाँके ठीक होय पड़लै अभी, से बात कहै छी हम। ओते परेशान नहीं हो अहाँ, मम्मी जी को आने दीजिए, उसके बाद देखा जाएगा। अच्छा, देखै छी हम घरमे कोनो दवाइ भी रहै तऽ खियबै छी अहाँके। आ कहली कनिका तेल गरम कऽ के पहिले जाँच दै छी, रुकू। गे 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 गे, हाथी हाथ वाली तोड़ देलको नार बेटी के गए। हाँ रे कोर फुट्टा, सब दिन के तेहने रह गेले, कहियो नहीं सुधरते। हम केना केना का जोगाड़ लगा के पैसा 3000 आ देलिए ग, से जतक बाहर से घूम के चले ले सुतले केन के तेना महा सेठ के बेटा। आई कोर फुट्टा के नहीं छोड़बे। एने बजार वाला लकवा वाला कोर फुट्टा, तू हमरा जिया देबी कि नहीं जिया देबी? हम का के मर जाओ कोइला तोरा हम पंजाब बैठौने छलियौ ने? हां। त सब गेल आ तू कैला घुरि के एली कोर फुट्टा? गे मगी गे, की कहियो गे, हम तो जाय चलियो कमाइला, लेकिन हमरा पेट झरे लगले रास्ता में, ताहि दुआरे नहीं गेलिए। आ गाड़ी में जब पेट झड़ जीते सीट पर तो के साफ करते गाड़ी? पन्नी किन लेते, पन्नी में टॉयलेट करके फेंक देती। हाँ, हम जाओ पन्नी किना सबके, आ गाड़ी में होते कोई के गाड़ी में हम पन्नी में टॉयलेट करब ना। पिछवाड़ा था ओते डाके कोई फुट हमर जिंदगी तबाह कर देली लकड़ा वाला। मार कसम रे तोरा सबके घर वाला हमरा नहीं चाही। कोई फुट्टा या बाबा गे, वना नहीं मारना, वना फेन मंगने में जरा पीर देबो, साफ कर पड़तो तोरा। अंगना में टॉयलेट कर देबी त हम कले साफ करब? करता तोहर मरला बा बाप कोई फुट्टा। अब तू जे कर अपना मर्जी से, चाहे कर चाहे नहीं कर, हम कुछो न कहबो। हम तोरा गोर लाग के कहै छी, हम तोरा सहार मान लेलियौ। आब हम ए, गाय एना करी छे। कथी? कथी के है ओइ अथी ना है। कथी कोई ओ फुट्टा? सीमेंट फैक्ट्री। हाँ। ओहिमे जाइ छी काम कर काल्हि से। जो चाहे नहीं जो, चाहे मर जो। मौगी, तू हमरा कतबो मार, हम तऽ बाहर नहीं निकले वाला छी, हम नहीं जेबो भाग। राजा पागल हो गेल छ तू के? आँय? माटी लगा देले भरि माथा, होली खेल हमरा जरे। कथी यहाँ टेंशन में छै? कथी करे पड़ैया? हटले रह जो हर भाई तोर के। रे बेटा, अरे रे, मार त मुंह के एक झापट मार तो। गे ये भांग खा लेले छै कि दारू पी लेले छै तू? दिमाग नाम के चीज हौ तोरा अंदर कि ना? देखा तो हमरा घर वाली के मन खराब हब, आ ऊपर से के चमेटा लेके मारे के भूसा को चलू दिमाग में तोरा के। ई बाबाजी केहन साथ राखि देलकै यौ। आ ई धोछिया ही कोरिनिया केना हमरा टोकि टाकि हमर भांग कऽ देलक? कहाँ काम केलकै? गे जो कथी टिट्टी पोपो बजी छा तू? एनिया बैठते, यहाँ बैठते, यहाँ बैठ ना। कनिया के मन खराब है हमरा, बुझले? बुखार से अब तब भेलै। तोरा कते देर से खोजै छियौ। रह के कनिका एकर गोर हाथ दबो, हम अबै छी दवाई ले ले। आइ रे, दिमाग नाम के चीज नहीं हौ। हम साउस भऽ के एकर हम गोर दबेबै रे? गे माय गे, समय पड़ै छै आदमी के ने तऽ साउस पुतहु न देखै छै। एहन समय में न तू साथ देबी तऽ कहिया साथ देबी पुतहु के? रे चढ़वा तू हरे रीति रिवाज बिसरि गेल, हम नहि छी बिसरल। आ ई नाटक करे हो जतावा दुआरे, हँ काम कर दुआरे। जाते के मन हो तो जा, नहीं तो चुपचाप यहाँ बैठ। आ सुन, हमरा कुछ ढौआ दे, हम अभी छी दवाई ले ले। ए, ढौआ कथी हम चोरी कऽ के लाउ? गाछ में फड़ै है, कतऽ से हम ढौआ दियौ? ये केहन बोली बजै छै तू? तू न देबी ढौआ तऽ केकरा से मंगबी हम? दिल्ली जे कमाइत रहलियो तऽ थोड़ी हम अपना ला रखली ढौआ, सब तऽ तोरे ला पठा दियो। आ आइ जे हमरा समय पड़ल हबा तऽ कहाँ जाय हम बौआइ गे? हमरा से मांगै छै कथी? या हो बहु माई, ओकरा से मांग न, हैं? सास ससुर कहै छी बड़ धनिक के बेटी है, तऽ मांग न ओकरा से। अच्छा ओते बात हम न करी, तू हमरा ढौआ देबे कि न से कह। नहीं नहीं देबौ। छोड़ दियो ना, क्यों मम्मी से मुंह लगा रहे हो आप? ठीक हो जाएगा। छोड़ दियौ ना, आइ रे बहू के मैथिलियो सिखा देली, जे बोलो माई कथी बजै से सब बुझतै, आ बुझ के कथी कहले तो हमरा? हमरा समझ में न अबियै गे माई, तू कैला हमरा कनिया के देख के जरित रहै छै? मैथिली सीख लेलकै तऽ ठीके बात है न, टोला पड़ोसा में कोई अबै छै सिखा दै छै ओकरो, ओहो सीखै छै कतौ, तऽ तोरा जड़ निकला पड़ै छौ। सिखैने होतै ओ धोछिया ही लखवा वाली फुरुटिया। गे माई गे छोड़ न एते बात, हमरा कनिका ढौआ देना, हम जाउ दवाई लाबे। 20 बेर कहै छौ हमरा नहि हटौआ तऽ नहि बुझै छै। आँय ढौआ ढौआ चिचिया। गे बुढ़िया गे समय पड़ल तऽ मतारी हो के तू बदली छै। हम न चिन्है छी हमरा एहि गाँव में कोनो के बिजली। चलिए तऽ चलू न, उठ उठू तऽ चल। काम पूरा कर के बड़ मुश्किल रखला पुठिया। भौजी, ये दुलारी भौजी। हाँ बा कहू ना। अहाँ केनको लाज विचार नहीं लगे हवा? तो कुल्हड़ मांग के लायल छै, दिया के नाम नहीं लै छै अहाँ। आइए बौआ, हमरा घर में अहाँ के कुल्हड़ कहाँ हवा? आइ अही तऽ मांग के रही हमरा कुल्हड़ लेल, तऽ अहाँ घर केना नहीं हवा? आइए बौआ, अहाँ रही दिन इने जितवा के भेजने तऽ नहीं दागल अभी तक लिए। ए भौजी, अहाँ छै हमरा कुल्हड़ मांग के लेने नहीं, तऽ हम ओते बात नहीं जानै छी, हम अहाँ से लेब। ये बौआ, अहाँ टेंशन नहीं लू बुझलिए, हम ही मांग के साथ तक पहुँचा देब कुल्हड़ अहाँ के। अच्छा ठीक है, साथ तक ना हमरा कुल्हड़ हमरा घरे आबे के चाहे, बहुते कम ही कुल्हड़ छै। जाउ न माथी कान के अबै छी अहाँ के कुल्हड़ लऽ के। ओहो इना जितवा कथी कहने छलियै, 2 दिन ने दऽ देत। आ देखै छियै कुल्हड़ कहिया मांग के लऽ गेली, अभी तक नहीं निकलल। गे माय गे माय, ई बच्चर वाला के कहलियै एक ढकिया कट्ठा अथी गोबर आनि दै ले, तब भगलै अनार छड़ा कऽ, हमर बात मानलकै या कहिते रहि गेलै, हमर बात काटि कऽ चलि गेलै कोरि फुटा नहि तऽ। एक माटि के घर है, बच्चर वाला कमेतै तब ने कोठा के घर बान्हतै। कोन कुट्टी फुटि गेलै कमाइ ले, आ हम अङ्गना घर नीपू, माटि छू आ ओ है राजा, छोड़ि कऽ भागि जाउ कोरि फुटा के, देखी ने कहियो। भौजी। आँय बम बम, कथी भेल बौआ कनिया के? ये भौजी कथी कहू, हमरा कनिया के बड़ जोर तबियत खराब भऽ गेल, कनी पैसा हवा तऽ दू हमरा अभी। आइए बम बम बौआ, अते मन खराब भऽ गेलै तऽ अहाँ घरे घरे पैसा मांगने घुरै छी, अहाँके माय नहि देलक पैसा? केकर नाम लै छी भौजी अहाँ? हमर माय हमरा सबके देखे न चाहै छै, कतबो ढौआ मांगिते रहि गेलियै लेकिन 1 रुपया निकालि के देवे वाली न भेलै हमर माय। आ ये बम बम भेलै ग कनिया के कथी? अचानक मौसम परिवर्तन हो गेलै आ हमर माइयो बुझाए बेसी काम करा देलकै एकरा की, ताहिके वजह से एकर मन खराब भऽ गेलै। भौजी कनी जल्दी दू हमरा पैसा। अच्छा ठीक है बौआ, हम दै छी अहाँके। बहुते उपकार रहत भौजी अहाँके। एहिमे कोन बात है उपकार के? अहूँ हमरा बहुते सम्हारने छियै ने। जाइ छी हम डॉक्टरी में जल्दी। जाओ पहिले कनिया के दवाई करा के आबऽ। चलू आउ धीरे धीरे। गे माय गे माय, केहन है धोछिनिया गाम वाली, बेटा पुतोह के नहीं चिन्हलकै से कहूँ दोसर कोई के चिन्हतै? हरा शंखनी नहीं तऽ एहन बुढ़िया हम कतौ नहीं देखने छलियै। मौगी के हम गोबर आनि के दे, उ निपतै हम ओकर पाछू पाछू रह। हमरा बुते नहीं होतौ, हम मोगियाबा नहीं बनबौ। लोग के आदमी टोला के आदमी देखते तो कथी कहते हैं कि माँ के करत नहीं बुझिया भैया। हाँ तोरा हम जे देखै छियै तू तऽ पंजाब जाइ छ लगाओ। ए आइए जे हमरा देखली तऽ तोर छाती फाटि गेलौ ने। तो हमरा केला छाती फाटतै, कते बढ़िया जाइ छल कमाइ ला, कमाइ तऽ खटतै तोरे काम दितनी। हां अच्छा हम चल जाओ कमाई के लागी आ तू हमर मौगी जोरे ऐस करबे नहीं रे सर, बेसी तू बुझे छिए। आइ आय तोरा हमरो पर विश्वास नहीं, हमरो पर शंका जाइ छ। तो शंका नहीं जेतो, तू छबे छे तेहन। आयो भैया तोरा दिमाग में कीड़ा चले छ, तोर घर वाली एक नंबर साफ आदमी छ, ते बात तू ध्यान दे के सुन ल। अरे हम बुझे छी ती हमर बहु बहुते बढ़िया आब, लेकिन तू तू गांव में जते मौगी है सब जोरे रासलीला करत रहे छी, पैसा ठकैत रहे छी। आवारा गुंडा नहीं तन बियाह शादी नहीं हुए तो बाप के जाके कही ना है, आ मौगी सब जोरे घूमित रहे छे। सार तोरे चलते हम पंजाब नहीं गेलिए, घूम के चले। तू तो बेवकूफ आदमी छ बुझलह, एक बार हम ओते खराब नहीं छी बुझलह। खराब नहीं छे ते पता वो तोला में ओनाहिते केने रही कि नहीं तो मरल कुछ सब कोई। है, दिमाग खराब लोग पुरनका बात तू केला खोदे छ हमरा? केला नहीं खोदते रे। ए पुरनका बात नहीं खोद, तू बड़ बढ़िया छल, कुमार छल तो तू लव नहीं कर छल गा, जाके भौजी के कह दिया गा। कि भाई उ बात सब छोड़ ना, कुमार री त ऐस मौज कैलिए उ बात सब बिसर जो ना। हां तो तू हमर बात बिसर जा। ओते उ बात सब बिसर जबो, लेकिन हम तोरा गोर लाग के कह छियौ तू हमरा घर अंगना में नहीं अइहे। तोरा दिमाग में कीड़ा पैसल छ, कीड़ा, ई कीड़ा कोई नहीं निकाल सके। अरे कीड़ा फसल छै सब हमरा बेवकूफ बनबी छै ना, एगो मौगी अवश्य हो आ तू हो। सादर प्रणाम दर्शक बिन, यहाँ सबके बीच में बहुत ही महत्वपूर्ण जानकारी लऽ आबि गेल छी। जी हाँ, जत्ते माया प्रेम अपने हमरा सबके यूट्यूब चैनल माध्यम से देलो, आशा है कि उतने माया प्रेम अपने हमरा सबके स्टेजो शो के माध्यम से देबै। जी हाँ, हम कलाकार बिजली यदि अहाँ सबके कोनो शुभ अवसर पर मैथिली सांस्कृतिक प्रोग्राम करे के अछि तऽ हमरा सबके संपर्क करू। संपर्क नंबर नीचा डिस्क्रिप्शन में देल गेल अछि, और जो केकरो व्हाट्सअप नंबर से कांटेक्ट करे के य तो नंबर है 98 1 58 49 522। हाँ एगो बात यारो, जते कलाकार के यूट्यूब में देखे छी से संपूर्ण कलाकार रहत, लगायत अन्य कलाकार सेहो रहतै। आ जेने में अहाँ सबके बिजली जी, बम बम जी, फ्रूटी जी और गाम वाली और गुलाबो जी, अहाँ सबके छोट भाई पोटियो रहत। तो जी नमस्ते, नमस्कार।